आइ हमर बकरी कते परेशान होइए। हे बकरी, चुप चुप चुप। हे देखै छी आइ गदैया सब गे, तोशक तकिया बना देलियै हम अपना बकरी लागी आ बढ़िआँ से धो देलियै। ओ से बात समझ ले आ मुती है ना। हाँ, बड़ नाच करै छथिन। आ हे देखै छियै, बोरा सब धो देलियै। राति खुनका उठा के एकरा मुतेबै। आइ पर जाय मुत ले तऽ डंटे डंटे पिटबै, से बात समझ ले, बुझले? आ बढ़िया से बिछा दै छौ। देखी ने, ये नाच जे करे है आ ताले गदैया जे हमरा बकरी लागी मौगी सब जे करे आ झगड़ा जे करैत रहे हमरा, तोहर बकरी एना, तोहर बकरी एना। गे कते सब बकरी देखै छै डिस्को डांसर करे है। देखी तऽ हमरा देखते माथा चुप भऽ गेलै। आ तब दैया मौगी सब हमरा एकटा बेटा के 18 खंडी रही हब केने तऽ आ बकरी के खाली बदनाम करैत रहे हब ई सब। तऽ गदिया मन तऽ हमरा जेर का एकटा बकरियो देख कऽ दोछिया ई सब जरै है। तऽ आ तब कहते से बोलियो एकर बकरियो ना, एकर बकरियो ना। आ ये ते आइ जे कोई लड़ लेता तऽ हम एते झोंटा पकड़ कऽ खूंटा बाहर कऽ देबै हम। एते मूड खराब हो गेल हौ आ कि एग्जाम बिगड़ गेल। पता हो कैला बिगड़ गेल? भोरे भोरे देखली ना बकरी कैला के पियाइत रहली। एको बेरी चैन से नहीं रह दही। भोरे भोरे जाय रहली, एते मेमियाइ रहली, एते मेमियाइ रहली। 4 बजे भोर में उठली, एते डिस्टर्ब भेली, चैन से पढ़ नहीं दोसरो सकली। दिन कहाँ पढ़े दै छी से एग्जाम में कथी लिखिए? एगो बात कहियो, आइ हमर एग्जाम बिगड़ले है ना, आइ हमर मूड एकदम खराब है। आइ ओइ बकरी वाली के, ओइ बकरी वाली के आइ सब दशा कर दिले। एते बजैत रहे, मन करे बकरिए के खून कर दी। ए बकरी वाली। हे कथी बकरी वाली? के है बकरी वाली? अहाँ बकरी वाली नहीं? ए, चुप। बकरी वाली कहै छै, बकरी वाली कहब ने से कहि दै छियै। तऽ कथी कहू? हम कुमकुम के माय छियै। ए। हाँ, बकरी बुझाय अहाँके? तऽ बकरी वाली तऽ कथी? बकरी के नाम है कुमकुम। कथी? बाप रे बाप, जवान बिछान पर सुतलो नहि हेबा अहाँ सब। तऽ कथी अहाँके बुझाय? एहन बिछौना हैत अहाँ सबके घर में? बकरी के बिछौना। कहै के नहीं, नहीं। चिड़ने छै, जर जवान भऽ गेलै, ही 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 करै। बकरी के मुंह तऽ महके नहीं हवे। ये चुप, ये एहन बात न बाजब। ये एक्सल पाउडर में धो के हम देने छियै, हमरा बकरी के मुंह तऽ महकतै? तऽ एगो बात सुन लो, 4 बजे भोर से जागल छी मेमिया। आइ हमर एग्जाम रहला, एग्जाम बिगड़ गेल, अहाँ भाषण करै छी। ये चुप गे, हमर बकरी केकरो बाड़ी में जाके कोनो मुँह नहि है से केकरो रोक हम भाई। दिमाग के आँय? नस फाड़ि दे। नहीं नहीं, एक छाती पानि में जाके घास काटे छी हम। आँय, हम पूछै छी, एक साल पाउडर में धोइ छी हम बिछौना हम। आँय, अहाँ सब आबै छी गिरथैन बनऽ लागी। नहीं नहीं, तऽ एगो बात कहू, ई कतऽ के नियम है कि सोसाइटी में सही समाज में सबके डिस्टर्ब करी? केकरा डिस्टर्ब केलक? कान में रुइया धलू। पूरा मोहल्ला के ई बकरी दिमाग चटले है आ दिमाग खराब कैले है। कहि दै छी बौआ, हमरा कुमकुम के जे बकरी कहली तऽ ठीक वाला बात नहि, घिना दे थाना पुरानी सब हम करा दे। आ एक दिन हमरा जे दिमाग चढ़ल दुनू कोई के हाँ। तऽ कुमकुम फुमकुम के ले हाँ। आ ला जाके भगा दे। हम पूछै छी, हमर कुमकुम बजै है हमरा घर, अहाँ सबके जे डिस्टर्ब होइ है तऽ काठमांडू में घर बना लू। अहाँ के डर से पूरा मोहल्ला लोग सुन कर लेते आ खाली कर के चल जाती विदेश में। ए। दिमाग नहीं है करती। दिमाग के नाम नहि ले, से बात कह दै छी। बिना दिमागे के हम सब सब ई बिछौना सब धोइ छी। उ अहाँ के आँय? प्रॉब्लम है, दिमाग नहीं के नहीं बीमार छी। हम पूछै छी, हमरा बकरी, हमरा कुमकुम के मच्छर करते से देखियौ, अहाँके देखाबै छी। ये मच्छर धूप हम बाहर के हम कुमकुम सबके बच्चा सबके हम रखै छी। हे देखियौ कनी, ये स्वेटर एहन पहनने है। आँय देखियौ, अपने से छियै बनेने। आ ओहो देखा दै छी अहाँके। ये कनी सुनि कऽ देखियौ तऽ कनी। आँय? हम पूछै छियौ, केहन लाज नहि होइ हौ? हमरा कुमकुम के बिछौना के तू लात मारबे? आँय, कह तऽ लात नहि मारती तऽ। ये ये झोटा पकड़ के ये फुट्टा तो बना वहाँ के के झोटा ठीक है कहैया की? नहीं नहीं, हम पूछै ठीक छियै। है, सब के डिस्टर्ब करी त नहीं कहा। डिस्टर्ब कथी? हमर कुमकुम हमरा घर में है, केकरो घर में जा है मुता लगे हमरा। गला काला करी आ लोग के सुता दै है। टोला लोग के नींद आराम कर तऽ सबके कुमकुम छीन लेने। बौआ बौआ, हमरा कुमकुम के कथा भगवान। कुमकुम कतऽ भगतै? यही होती ना। हम पूछै छी, हमर कुमकुम केकरो बारी में होगा नहीं चाहिए, केकरो मुद्दा नहीं चाहिए। हमरा कुमकुम पर सब पछियाल। अरे, से तऽ हम देखै छी अपना कुमकुम के, अहाँ टॉयलेटे में हगबै मुतबै छी, बुझली कि नहि? लेकिन एम्हरे होइत ने, अहाँ छोड़ि के अहाँके कुमकुम जाइत कतऽ? बौआ, ये सब कोई मिल के मम्मी सभी छोरी सब हमर कुमकुम हे, के भगा देलकै। लेकिन अहूँ सबके एना खोलि के भगाबऽ के नहि चाही। बकरी भविष्य बिगाड़ रहल है हमरा सबके। एग्जाम बिगड़ गेल, माथा खराब भ गेल। 4 बजे भोर में पढ़ला उठलिए, एते मेमियाई रहले, दिमाग खराब कर देलक। ये बुआ, ये सारा पेक्सल में सब कुछ धो कर दे लिया, सुंगिया उतर करनी गुटी ने। एकर बकरी या या क क चिचियाइत रह। हमर कुमकुम केकरो ने कथू बिगाड़े गदया गदया। अहाँके कुमकुम केकरो नहि कथू बिगाड़े है। ये बउआ। खाली कान में खैरका करे है, बुझलियै? नहीं। मैं मैं कऽ के कथी सिखेने छियै, कथी पढ़ेने छियै? ये बउआ, केकरो कान में ने खड़का करे हमर कुमकुम। केकरो नहि, सबके कान में भूर भऽ गेलै। देखियौ तऽ ई विद्यार्थी सबके। हम सब पागल छी? अहाँ के ओहने भगा देबै ने। ई जे फेल भऽ गेलैया, एकरा सबके घर वाला घर से निकल बेलगा देतै। हमरा कुमकुम केतना मेहनत से कथी कथी। फेल नहि भऽ गेलियै? पढ़ा नहीं पाबै छी, दिमाग नहीं ओमे लगाबे सकै छी, तब ते मेमियाई लगी, दिमाग खराब हो जाइ। देखियौ, सुनू, कहै छी, सुनू, कहै छी, अहूँ सबके ओतेक जे से आवेश में नहि आबऽ के चाही। आ अहाँके कुमकुम के नहि होइया तऽ ओ जे से कंठी वाला जे अबैया हैं, मेहमान। मेहमान अहाँके है ना? हाँ, जमाई। ओकरे दऽ दियौ दहेज में। पाव रखी अबित रहतै। आ की कहै छै, मौत जे अहाँ कहै छी से चटबैत रहतै बकरी। आ गरम पानि पियाबैत रहतौ बचतौ। सर्दियो नहि हेतै बकरी के मांस पर। हम नहीं रह सकबे कुमकुम के बिना। नहि रह सकबै कुमकुम बिना? तऽ एना करू ने, कुमकुम के लऽ लिअ आ बेटिया जमाइ लए चलि जाउ। वही जैसे अपनो चाय कथी कॉफी पियब आ ओहि बकरियो के पियब। बुआ बुआ, आधा हम पी छी, आधा हम पी छी, पी ले के दिया के। कथी पी लिअ? आधा हम पी छी चाय, आधा वो पी छी। आधा चाय पीबै छियै? ओहो। नहि, आ फुल कप में देबै हैं, आ तब से नहि होतै तऽ कोको कोला मंगा देबै दुकान पर से। ये मार गया मर गया। जाओ ना तो। अरे जाओ ना, खोज के लाओ ना कुमकुम, केकरो बाड़ी में होते वो भी खाए। अहूँ सब जैसे ओतेक आदेश में नहीं आबू, बुझली कि नहीं? तऽ एके बेर जानवर के एते सिर पर चढ़ा लेतै। हो, ओकरा में आदमी ढुकि गेल है, ओ जानवर थोड़ी। आदमी एना हल्ला करै छै। ए, एना हल्ला करै छै जे तंग कऽ के देने रहैया। दिमाग के नस ने से हमरा टुई टुई करे लगे। रे, एक दिन तऽ की कहू, तेना करै, एते टा के फेंटा के बोतल ले लियै, कहलियै ले पी तू आ कम से कम चुप तो रह। पी लेलकै, तब तकर बादो कहै छै मैं मैं। ने चिचियाबे करैत रहै छै। कभी काल तो हंसियो लागैत ओते बार के रहैया। फेंटा जाइ छै। फंटा। माँ के देखी, अपना से कथी नहि खाइ, फेंटे पियै। तो कहै छै पढ़ के किताब जे पसारि देबी तऽ पूरे किताब पढ़ि जेतै। ओकर टेंशन ओकरे रहे, दिमाग खराब है। चल चल। चल चल, चाइलो एग्जाम। चल चल।